चुपे चाप करियो काम। Ready ready. एतऽ न ले जाओ दौड़ के तो जाओ में कपड़ा पीने का हो। तब और सब बेटा की हालचाल? उन्ने जा रहे ना। तब की हाल बेटा है ते ना। चलू उस पर आबो तो हमरा कहि दे। और चलो हल्का मौसम में। इधर तो नहीं आदमी आबै छै। रेडी। तब की हालचाल बेटा? ठीक छै, ठीक छै बाबू। सुनै छौ आजकल तोरा गाँव देहात में बहुत नाम चलि रहल छौ रे। चलते ना। और एगो बात बतैयो। की बोलो? हमरो दिमाग के में बहुत टेंशन हो रहल छै, एगो प्रश्न हमरा खैने जा रहल छै। की तोरा प्रश्न खैने जावे लगले? अरे यहाँ प्रश्न छिकै कि मतलब भुला गेलियै। प्यार और इश्क में अंतर। अरे प्यार और इश्क में की अंतर छै? नहीं झेला। रेडी रेडी रेडी। अरे एगो प्रश्न हमरा खैने जा रहलो छै। की प्रश्न छै बोलो न तो? प्रश्न यह छै प्यार और इश्क में की फर्क होइ छै? हे यह छोटा मोटा प्रश्न। देखो प्यार केकरा कहै छै? हाँ। जे तो अपनो बेटी से करै छै। अच्छा। आ इश्क ओकरा कहै छै तोरा बेटी से हम नहि करै छै। बेटी यह भेलै। इश्क ओकरा कहै छै। नंगटा सब। नंगटा कथी तनी? हल्का और कोन चीज नंगटा? नहीं। दू थप्पड़ मारू ने कपड़ा केना रुकबै? ये ना हमरा बेटी हमरा बेटी से प्यार करे इश्क करे वाला। रेडी रेडी। दू थाप दियो, दू तीन थाप रुकि। अना अना तब दियो ने। Ready ready. हेला रेडी रेडी। हेलो रुक जियो। तब बेटी जो हमरा बेटी से प्यार करे छै ई लगै छै। डिक्की मत हो। प्यार और इश्क में की फर्क छै? यहाँ से लिए। अच्छा ई बताओ त प्यार और इश्क में की फर्क छै होइ छै? देखो प्यार तो अपनो बेटी जे करे छै ओकरा कहै छै प्यार। अच्छा। ठीक। इश्क ओकरा कहै छै जे कि हमरा तोरा बेटी साथ करे छौ। बेटी छौ तो हमरा बेटी से तो प्यार करे छै। इश्क करे छै। हमरा बेटी से इश्क करे, हमरा बेटी से। यहाँ से लाइन अबला। हां बोलो बोलो। अरे भैया चुप हो। ऐ जैसे ला। इतने टैक्स हो। हां और तो एनो टैक्स हो से तक कमा ले छै कत टैक्स बोल देतियो तोरा बड़ा। हां बोल। अपना पर टैक्स नहीं बनी देतिया। टैक्स बनी देतिया। पॉक मारे के हल्का ठीक। अपना पर इनकम टैक्स नहीं बनी देतिया। टैक्स बनी हल्का हल्का। भाई नहीं मारबो। रेडी। भगवान के नाम पे दे दे बाबा। दे दे बाबा दे दे। तुरंत ना नुनू तोरा के भगवान के नाम पे दे दे बाबा तब तो देख। अच्छा बाबू एगो बात कहियो एना देखी आदमी प्यार लगे। स्कूल नहीं जाबे सके। बाबू तो स्कूल नहीं जाबे सके छै, सब टाइम छै स्कूल नहीं जाके। स्कूल गेलो रहिए कोई ने कुछ रुपा दिल के कोग ने फराक पक तो पढ़े लिखे दू दिन स्कूल गेलिए की हो? दूध हमरा घर दूध न स्कूल गेलै। हां ठीक छै। रेडी। चलो भगवान के नाम पे दे दे बाबा दे दे बाबा दे दे। अच्छा ई बता ननू स्कूल तो दुनू नहीं जा छै पढ़े लिखे अभी तोरा पढ़े लिखे के समय छै। पढ़े लिखे के समय छै ई नहीं बोले छै। तो दुनू स्कूल नहीं जाबे सकै। पढ़े लिखे के समय भए गेलै तब दुनू जेबै हमरा उ स्कूल जे पढ़े लिखे के कहै छै जौने नहि छै ओकरा। बाबा दे दे बाबा दे दे। ए बाबा बाबा। अच्छा ई बता ननू की पढ़े लिखे के हाँ जैसे जैसे बोलो। हाँ ठीक छै जा। अच्छा तोरा हिनका अभी जाए स्कूल जाए के ना समय छै। अच्छा नुनू तोरा तऽ अभी स्कूल जाए के समय छौ आ ई सब तऽ की करै छौ? पटना से चलो तो दवैया रे। ओ ऐप हम अभी बाद में तब